प्रणाम, जय जय हो किशोरी जी। अन्तर्जालक पढ़ुआ काकाक आभासी चौकी पर से आइ बाइस बासठम चौकीबाजी अछि। आबि गेलहुँ फेरसँ चौकीबाजी करऽ। आइ जनवरीके 6 तारीख छै, सन् 2022। 22 शुरू भऽ गेलै, मुँहसँ एखनो 21 निकलत की जेना होइ छलए। विक्रम सम्वत 2078के पूस मासक 22 गते बृहस्पति दिन हम रिकॉर्डिंग कऽ रहल छी साँझमे। आब कखन पहुँचत अहाँ सब लग से तऽ आब इंटरनेट सर्विस प्रोवाइडर पर निर्भर। आ देखऽ सुनऽके तऽ अपन अपन सुविधा अनुसार छै, यूट्यूब पर रहै छै, जखन अपन सुविधा बुझाय तखन देखऽ सकै छी, सुनऽ सकै छी। देखऽके लेल तऽ एहिमे की रहबेटा करै छै, सुनऽवला बात छै, तऽ अपन सुविधा अनुसार। जाड़के चपेटमे जानबे करै छियै, पश्चिम दिसके जे हवा आयल छै ताहिसँ पश्चिमवला हवा तऽ शीतलहर लऽ कऽ अबै छै ने, तऽ शीतलहरीके कहर छै अपना सब दिस सेहो, पश्चिम नेपालमे, पश्चिम मधेशमे सेहो, आ काठमाण्डूमे सेहो पानि पड़ऽके सेहो सम्भावना कहै छै जे फूही पड़ऽ सकै छै, से आकलन छै मौसम विज्ञ सभक। समस्या देखियौ, मधेशमे हरेक वर्षके जे एकटा त्रासदी कहै छै, शीतलहरके चपेटमे किछु लोकके मृत्यु होइत एलैए। अहू बेर खबर आबि गेल छै सिरहासँ, धनुषासँ। मुदा लोक जाड़सँ नहि, गरीबीसँ मरै छै। आ गरीबी निवारणके जे समस्या छै से शासन व्यवस्थाके समस्या छै, अर्थ राजनीतिके समस्या छै। ओकरा दू चारि मन जारन बाँटि कऽ या दू चारिटा कम्बल बाँटि कऽ से नहि हटायल जा सकैए। दुर्भाग्यवश मधेशके शीतलहरीके समस्याके जे गम्भीरतासँ लेबक चाही, एक तऽ ओहि पार सेहो सेहे हाल छै, ओहो पारके सरकार कोनो गम्भीरतासँ लै छै से बात नहि छै, एहि पार किछु बेसिए जकाँ। तऽ ओना फूही पड़तै से जे कहलकै, शायद बुझाइए गहूँमके लेल तऽ नीके रहतै, मुदा जाड़ खपऽके जे बात छै से अपन अपन परिवारमे अनुरोध अइ जे बूढ़ लोक जे छथिन, बीमार छथिन, तिनका सबपर कनि विशेष ध्यान दियौ। बच्चा सबके जाड़ तऽ नेपालीमे कहबी छै जे केटाकेटीको जाड़ो खड़ायोले खायो, कूदैत फाँदैत रहै छै। आ जे कूदऽ फाँदऽ सकैए ओकर शरीरके भीतरसँ अपन जे ऊर्जा निकलै छै से जाड़के सहऽमे मदद करै छै। ओना धियोपुताके कान नाक झाँपऽके आवश्यकता छैहे। खानपानपर विचार कनि जे सम्भव होइ, जे उपलब्ध होइ ओहिमे लोक देखऽ पड़तै। दालिके पानि पीबऽके बात भेलै, यदि दालि अइ, प्रोटीनवला खानपीन, माछ मांस उपलब्ध होइ तऽ सेहो बहुत बेसी नहि, तरि भुजि कऽ नहि, जे सामान्य रूपसँ खानपानपर सेहो कनि ध्यान देबऽके। आ ओना ई पूस मासमे जाड़के शीतलहरके आओर मुश्किल बना दै छै। काठमाण्डू तकमे सबेरमे जे उठबै तऽ हवाके गुणस्तर देखबैत रहै छै खतरनाक, तेहन रहै छै, 150सँ ऊपर 200के लगभग रहै छै। साँझोमे लगभग तहिना भऽ जाइ छै। आ अपना सब दिस ओम्हर सेहो पूसमे जेना किछु क्षेत्रमे पंजाब दिस पराली जल जरौने दिल्ली तकके हवा खराब भऽ जाइ छै, तहिना अपना सब दिस की कहबै, एक तऽ जाड़के चलते ओहिना ऊपर नहि उठऽ सकैत हवाके प्रदूषण, आ तकरा ई जे ई लार पुआर जराबऽके, धुनि लगाबऽके। पहिने की छलैए जे एतेक बेसी वायु प्रदूषणके आओर कारण सब नहि छलैए, गाड़ीके से निकलऽवला धुआँ कम रहै छलैए, कोयलासँ जे तापगृहसँ बिजली से उत्पादन होइ छै ओकर उत्सर्जन कम छलैए। तऽ धुआँ धुकुर घूरसँ किछु तऽ होइ छलैए, लेकिन एतेक बेसी नहि होइ छलै, बहुत बेसी बढ़ि गेलैए। तऽ आब तऽ दौनी ओना लोक पहिनहि भऽ जाइ छै, धानो पहिनहि कटा जाइए, आ दौनीके आब जरूरते कहाँ पड़ै छै। आब तऽ ट्रैक्टर लऽ कऽ जाउ खेतेमे, ओहिठाम काटू आ ओहिठाम अपन धानो निकालि दै छै। ताहूके चलते पुआरके, लार पुआरके लोकके आवश्यकता आब कम भऽ गेलैए। फूसके घर छाड़ऽके जे झाँटिके करै छलैए धानके अथवा लारसँ करै छलैए, से तऽ आब हेराइए गेलै। लोकके बरद नहि छै, महीँसो सबके, गाइयो सबके लेल आब दोसर किसिमके खान पानके व्यवस्था होइ छै। तऽ पुआरके के ढोक आनो, के टाल लगाबो, दौनी करऽ के जाओ, चटाइ बुनऽके आब आवश्यकता नहि रहि गेलैए। तऽ ताहि सबके चलते पुआरके रूपमे जे कनि बाँकी छै तकरा जराबहीके प्रचलन जे पहिने पंजाब हरियाणामे छलैए, पश्चिमी उत्तर प्रदेशमे छलैए, से होइत होइत सीमाके ओहि पार बिहारके मिथिलाञ्चलमे, अपना सबके मधेशमे, मध्य मधेशमे सेहो शुरू भऽ गेल अइ। तऽ अहूसँ किछु शीतलहरीके प्रदूषणके मात्रा बढ़ा दै छै। एक तऽ जाड़, ताहिपर साँस लेबऽमे दिक्कत, आ ओहिमे फेर प्रदूषण। तऽ जँ उपलब्ध भऽ सकै, एहिसँ पहिनहुँ हम एक बेर कहने रहौँ, जिनका सुविधा होइ फ्लूके वैक्सीन लिअ, 60सँ ऊपरके लोक छी तऽ निमोनियाके वैक्सीन लिअ। साँस प्रश्वाससँ सम्बन्धित जे रोग छै तकर जे पूर्व सुरक्षाके उपाय अपनाबऽके, आ नाक कान झाँपऽके, मुँह झाँपऽके बात तऽ छैहे। आ पूसके खरमास कहै छै, तऽ बियाह दान, मूड़न चूड़ाकरण, घरवास किछु नहि, मुदा सभा सम्मेलन आ बैसारमे ओकरा के रोकि लेत? विष्णु भगवानके महीना महीना कहै छै पूसके। आ विष्णु भगवान तऽ जनबे करै छियै, ब्रह्माजी अपन बस आरामसँ सृजन कऽ कऽ बैसऽवला, भोले बाबा तऽ भोले बाबा भेला, सबसँ चलाक विष्णु भगवान। तऽ राजनीति गरमाएके महीना भऽ जाइत रहै छै पूस। राजा महेन्द्रके कू कयल पूस महीना रहै। अखन देखियौ ओहि पारके पंजाबमे जे राजनीति भऽ रहल छै, प्रधानमंत्रीके गाड़ी रुकऽ पड़लै तऽ बाप रे बाप, ओहोमे षड्यंत्र देखऽवला। तऽ ओहिमे षड्यंत्र जे देखाबि रहल छथिन तिनकर अपन चुनावी षड्यंत्र छै। तऽ ई राजनीतिक षड्यंत्रके महीना छै। आ ई सभा सम्मेलन सब राजनीतिकर्मी अपन हिसाबसँ करै छथिन, आन लोकके एहिसँ बचिए कऽ रहनाइ ठीक छै। ओकर कारण देखियौ, ओमिक्रॉन जे गतिसँ फैल रहल छै, कोविड 19के दोसर पहिलका वेरिएंट सब से छलै हे, ओहिमे थप्पा गेलैए ई ओमिक्रॉन। भारतके केस काउंट कहै छै जे कतेक लोकमे फैललै, से लगभग 1 लाख दिनके पहुँच गेल छै। अमेरिकामे 10 लाख पहुँच गेल छै। नेपालोमे किछु दिन पहिने तक 100-200 छलैए, से आब 400-500 तक पहुँचऽ लगलैए। तऽ ई आब अहिना रहतै से कहि कऽ नहि हेतै, अहिना रहतै किछु दिन, अहिना रहतै। किछु विज्ञ सब कहै छथिन जे सन् 2025 तक ई जतेक वेरिएंट औतै फैलतै ओतेक आसानीसँ, लेकिन एकर प्रभाव जँ वैक्सीनेशन बढ़तै तऽ एकर दुष्प्रभाव से किछु कम हेतै, से विज्ञ सबके कहनाम छनि। तऽ जाधरि से नहि होइ छै तऽ सामान्य जे देखियौ नाकसँ पानि निकालऽवला जाड़ ओहिठाम शुरू भऽ गेलै। तऽ जे आब अहिना छै से तऽ छैहे, लेकिन कमसँ कम किछु पूर्व सुरक्षाके उपाय, कमसँ कम मास्क नहि छोड़ू। बेर बेर हम कहै छी, मास्के खरीदनाइए नहि जरूरी छै, गमछी रहै छै, ओढ़नी रहै छै, नाक मुँह झाँपऽमे बहुत मेहनत नहि पड़ै छै, ओतेक कऽ लिअ। आ ओकरा धोअमे ओहो कोनो बहुत दिक्कतके बात नहि छै। आ ई जहाँ तक भऽ सकै भीड़ भाड़मे नहि जाउ। ई चुनावके बात होइ, चाहे नेताजी सबके बात होइ, राजनीतिक दल सबके महाधिवेशनके बात होइ, बड्ड भीड़ भाड़ होबऽ लगलैए। ओहि पारके बिहारके लालू यादव जीके जे बड़ा चलती रहै ओहि समयमे कहल जाइ जे दोसर नेताके रैली होइ छै आ लालू यादवके रैली होइ नहि होइ छै, रैला होइ छै जे बड़का टाके। तऽ आइ काल्हि आब रैली नहि होइ छै, आब सब केओ रैलाए करऽ लगलैए। तऽ ई रैलाके रेलासँ बचि कऽ रहू अत्यन्त जरूरी होइ, नहि गेने नहि बनऽवला तेहन अवस्थामे बाहेक भीड़ भाड़सँ बचि कऽ रहू। अखनो ओमिक्रोनोके हल्कामे नहि लियौ। किछु लोक की कहै छै जे नहि अस्पताल तऽ नहि पहुँचबै छै, एकर डर कम छै, दोसरे फ्लू सब जकाँ छै, हेतै, लेकिन लॉन्ग कोविड जे कहै छै लम्बा समयके बाद ओकर की असर पड़तै से तऽ अखन लोक नहि जानै छै ने। तऽ जते भऽ सके बचि कऽ रहऽमे सुविधा छै। आ सरकारोके चाही ओहि पारके सेहो एहि पारके सेहो, खास कऽ कऽ वृद्धके आ जे जिनका सबके कनि दीर्घ रोग छै तिनका सबके लेल ई बूस्टर डोज जे कहै छै थप एकटा अलगसँ वैक्सीन देबऽके तेकर सेहो बात उठक चाही। जनप्रतिनिधि सबके अपन अपन सरकारके आगूमे एहि बातके उठाबक चाही जे आब जरूरी भऽ गेल छै, पहिने जकाँ आब नहि छै ई, तऽ जे जरूरी छै तकर व्यवस्था तऽ करऽके काज तऽ छै नहि। तऽ प्रसङ्ग तऽ किछु आओर जेना रैलीके रैला भऽ गेल रहै। एक समयमे कहल जाइ जे भारतमे फिएट बनै आ एम्बेसडर बनै, प्रधानमंत्री राष्ट्रपति सब एम्बेसडरे कार चढ़थिन। तकर बाद मारुति आयल। मारुति मध्यम वर्गके लक्षित कऽ कऽ प्रोफेशनल्स पेशामे डॉक्टर इंजीनियरके लक्षित कऽ कऽ आनल गाड़ी रहै। सबके उपलब्ध नहि होइ, नहि होइ, लम्बा लाइन लागऽ पड़ै। एहन समय रहै जे नया गाड़ीसँ महग पुरान गाड़ी भेटै भारतमे। एहि लेल जे नया खरीदऽके लेल तऽ अहाँ वेटिंग लिस्टमे नाम लिखाउ आ कहिया आयत तकर बादे भेटत। हमही विद्यार्थी रही, हीरो होंडा नया नया आयल तऽ मोटरसाइकिल खरीदऽ 1000 रुपैआ डिपोजिट कऽ कऽ नाम लिखाबऽ पड़ै। आ गाड़ीके तऽ खैर मारुतिके तऽ कोनो बाते नहि, ततेक लम्बा लिस्ट रहै छलै फिएटके एम्बेसडरके। तऽ पंजाबके किसान सब की करै जे ठीक छै मारुति नहि भेटत, नहीं मिलेगा तो हम मारुता बना लेते हैं। तऽ ट्रैक्टरमे कारके बॉडी जकाँ बना कऽ राखि कऽ मारुता बना दै। तऽ तेहन जोगाड़के जे गाड़ी चलै छलैए से आब देखियौ भारतमे कारके परिदृश्य बदलि गेलैए। संसारमे सबसँ बेसी गरीब कोन देशमे? भारतमे। आ भारतके प्रधानमंत्री नया नया गाड़ी किनै छथिन कते दाम पड़यवला? तऽ नेपाली रुपैआमे लगभग 20 करोड़वला। कएटा सुन्ना होइ छै से जोड़ि कऽ देख लियौ। आ ओना प्रधानमंत्री मोदीके शौख सब कम नहि छनि। पहिलो टर्ममे प्रधानमंत्री भेल रहथिन तऽ सोनाके धागासँ मोदी मोदी लिखल कपड़ाके ओहि समयमे तहियाके समयमे 10 लाख भारू लगभग 16-17 लाख रुपैआ एहि पारके ततेकके ओ सूट पहिरने रहथिन। तऽ हुनकर शौख सब अहिना बड़का छनि। मेबैकके चश्मा पहिरै छथिन पहिनहुँ तेहने। ई फकीरके जे रहै छै ने से शौख सब बहुत बड़का बड़का होइ छै। जे आदमी कहै जे हम फकीर छी ओकर बाबा सबके देखै छै ने, बाबा सबके शौख देखबै तऽ बाप रे बाप पूछू नहि। आश्रम जे रहै छै से महल जकाँ रहै छै। तऽ तहिना भारतीय प्रधानमन्त्रीके छै। तऽ ओ मारुतावला बात तऽ नहि रहि गेलैए। एकटा की भऽ गेल छै जे ई उपभोक्तावाद जे बढ़लैए ताहिके सङ्गे सङ्गे धर्मान्धताके उत्तेजना, उपभोक्तावादके उन्माद सङ्गे सङ्गे धर्मान्धताके जे उत्तेजना एलैए से बड़ा देखियौ। तऽ ओहि पारसँ भारतसँ आब अपनाके साधु कहवला कहै छथिन जे हिन्दुओ महिला जे कहैए जे हम एकेटा बच्चा जन्मायब ओ तऽ नागिन छै, आब लिअ एकर इलाज हम तलवारसँ करबै। आ भारत सरकार कोनो कार्रवाइ नहि करै छै। मतलब सरकारो धर्मान्ध भऽ गेल ताहि किसिमके से अवस्था ओहि पारके छै। आ एहि पार पशुपतिनाथके कृपा आ किशोरीजीके कृपा अखन धरि बाँचल छै। लेकिन अहूठाम यदि एहि गतिसँ हिन्दुत्वके आकर्षण यदि बढ़ैत गेलै, हिन्दुत्वके राजनीति अहिना बढ़ैत गेलै, कहियो क्रिश्चियन 1% लगभग हेतै नेपालमे, ओकर दबाबऽके नामपर, चाहे मुसलमान 4-5% हेतै, ओकरा दबाबऽके नामपर यदि हिन्दुत्वके राजनीति अहूठाम शुरू भऽ गेलै तऽ बुझियौ जे एक तऽ ओहुना गरीब देश, कमजोर देश, विप्रेषण पर, रेमिटेंस के आय पर चलऽवला अर्थतंत्र, एहन बिगड़ल अर्थ राजनीति, तऽ देश कतऽ चलि जेतै से चिंता के बात, चुनौती के बात। अहाँ सब जे सुनै छै बात पर अपने विचार करू। भारत के टेलीविजन सब देख कऽ, गोदीजीवी सबके समाचार आ भाषण सुनि कऽ उत्तेजना में नहि आउ। अपन परिस्थिति, अपन देश, अपन गाँव घर के बात देखियौ। अपन गाँव घर में मुसलमान सबके की हालत है, केओ क्रिश्चियने बनल छै तऽ कोन हालत में बनल छै, दलित के अवस्था की छै, जनजाति के अवस्था की छै, से अपन परिस्थिति पर से विचार कऽ कऽ ओहि पारके जे ई वायरस छै, कोविडो वायरससँ खतरनाक हिन्दुत्वके वायरस, से एहि पार नहि आबऽ दिअ। अपन अपन धर्म मानू, घरमे मानू, पूजा पाठ करू, मन्दिर जाउ, यज्ञ करू, जे जे इच्छा होइए से करू, परम्पराके निर्वाह करू, लेकिन ओकरा अन्य घृणामे, दोसर धर्म मानऽवलाके घृणामे नहि बदलू। मुसलमान देशमे काज करऽवला लगभग 30 लाख नेपालीके कमाइ पर से देशके पूरा अर्थतंत्र चलै छै। एहिठाम यदि ई हिन्दुत्वके वायरस एलै तऽ कल्पना करियौ जे एहिठामके अर्थ राजनीति पर की असर पड़तै। इराकमे एक बेर नेपाली सबके साथ केहन की भोगऽ पड़ल रहै, ताहि सबके सोचि कऽ बचि कऽ अपन धर्म प्रति गौरवो करी, अपन धर्मके सुरक्षाके लेल लागलो रही, अपन परम्पराके निर्वाह करी, लेकिन ओकरा अन्य घृणामे नहि बदलियौ। अन्य घृणामे बदलै छै ने तखन ओ एहन आगि छै जे हाथ पर लेबै जे दोसरके जराबऽला, लेकिन पहिने अपन हाथ जरत। आ दोसरके घरो जरेबै तऽ घर आगि जब फैलै छै तऽ ककरो घर ओहिसँ नहि बचै छै। तऽ ई हिन्दुत्वके राजनीतिसँ से कनि बचि कऽ रहऽके एहि पार, खास कऽ कऽ ओहि पार तऽ आब की कहू, बचऽके स्थितिसँ ई भारत नामके देश यदि हिन्दुत्वके राजनीति अहिना चलैत रहलै तऽ कतऽ पहुँचतै से कल्पनासँ बाहरके बात भेल जाइ छै। तऽ चिन्ता तऽ ओकरो करबे करी, दक्षिण एशियाके भविष्य भारतके भविष्य पर निर्भर छै, तऽ चिन्ता तऽ ओहूके करनाइ मुनासिब, मुदा बेसी अपनो कनि विचार करी। एहि भाषाके एकटा बात, एकटा मित्रसँ गप होइ छलए जे की कहू से अहाँ सबसँ तऽ मैथिली बाजियो लैए, लेकिन बच्चा सब अपनामे हमरा सबसँ मैथिली बाजियो लैए, अपनामे जे छै से सब नेपालिएमे बात करै छै। एकटा आओर ओहि पारके सम्बन्धी नातेदार आयल रहथि एहिठाम, हमरा सबसँ मैथिलीमे बात करथिन आ फोन जे करथिन ओहि पार मिथिला क्षेत्रेमे तऽ अपन मायसँ हिन्दीमे गप करथिन। की भऽ गेलैए जे मिथिला क्षेत्रके घरमे घुसिके हिन्दी आ नेपाली घमासान मचौने अछि। एकर उपाय खोजऽके आवश्यकता छै। एकर उपाय यदि नहि खोजबै तऽ कते दिन हम अहाँ धानने रहबै। एकटा भाषा शास्त्रमे कहल जाइ छै, हम एकटा लिंक राखि देने छी, अंग्रेजीमे छै लेख, पढ़ऽके जिनका इच्छा होय से देख सकै छी आ गूगलमे सर्च कऽ कऽ देखबै तऽ भऽ सकै हिन्दीमे सेहो भेट जाय। मैथिलीमे भेटनाइ मुश्किल, किया तऽ ज्ञान विज्ञानके बातमे जेना हमरा सबके लागै जे मैथिलीमे ज्ञान विज्ञानके बात केनाइए जेना सम्भव नहि छै, ताहि किसिमके प्रवृत्ति आबि गेलै। तऽ भाषा विज्ञानी सब कहै छथिन जे अखन तऽ कहला कहबै त्रिभाषा नीति, तऽ 3टा भाषा सिखबै, एकटा पुस्ता की करतै 3टा भाषा सिखतै, तकर बाद की हेतै, तकर बाद ओहिमे प्राथमिकता हायरार्की सोपानतंत्र चलि अबै छै जे महत्वपूर्ण भाषा कोन, दोसर महत्वपूर्ण भाषा कोन, तकर बाद अन्तमे जाकऽ से मातृभाषा रहि जाइ छै। ओकर एक पुस्ताके बाद की भऽ जाइ छै जे ओ त्रिभाषासँ द्विभाषा भऽ जाइ छै, मातृभाषा नीचा खसि पड़ै छै आ दूटा भाषा रहि जाइ छै, जे एकटा महत्वपूर्ण जाहिसँ सब काज काम काज चलैत होइ आ एकटा जाहिसँ सामाजिकता चलैत होइ। आ कालान्तरमे ओहो एकटा रूपान्तरणके चरण होइ छै। कालान्तरमे जाहि भाषासँ लोकके गुजारा होइ छै, रोजगार होइ छै, ओहि भाषाके वर्चस्व स्थापित भऽ जाइ छै। जेनाकि नेपालमे देखियौ, डोटियाल गेलै तऽ गोरखाली नेपाली बनि कऽ रहि गेलै। तहिना कतेको नेवार परिवारके नेवारी भाषा चलि गेलै, नेपाली बाँकी रहि गेलै। कतेको भोजपुरी अवधि भाषी परिवारमे भोजपुरी अवधि मेटा गेलै, हिन्दिए टा बाँकी रहि गेलै। मिथिला क्षेत्रके सेहो कतेको परिवारमे अस्थिरे अस्थिरे एकटा पुस्ता धरि बाँकी छै आ दोसर पुस्तामे जाइते शिक्षाके आधार पर कहबे कयलहुँ, अपना अपनामे नेपाली बाजऽके, हिन्दी बाजऽके, अंग्रेजी बाजऽके से जे शुरू भऽ गेल छै। तऽ ई भाषाके अर्थ राजनीतिसँ जुड़ल विषय छै। अर्थ राजनीति अपना सबके मिथिला क्षेत्रमे की भऽ गेलै जे एहि पार विप्रेषण पर अड़ल आ ओहि पार मनी ऑर्डर आ मनी ट्रांसफर पर अड़ल अर्थतंत्र। ओहि पारके मैथिल केरल तक काम काज करऽ जाइ छी, महाराष्ट्रामे छी, कश्मीरमे छी, असममे छी, तऽ मनी ऑर्डरके जे अर्थतन्त्रसँ चलतै तऽ एक पुस्ता तक तऽ फोनमे हलो हलो कऽ कऽ बात हेतै मैथिलीमे। हुनकर धियापुता जे हेतै से की करतै? स्थानीय ओहिठामके भाषा सिखतै नहि, किया तऽ अपन भाषा दोसर छै। तऽ ई बिचला माध्यमके जे भाषा छै, हिन्दी चाहे अंग्रेजी, जे बेसी उपयोगी लगतै ताहि भाषामे सम्पर्क बढ़तै, से हेतै तऽ अपन अपन भाषा स्थिरसँ हेराइत जेतै। भाषा कहै छै जे कखन फैलै छै? उर्दू केना फैललै? उर्दके भाषा सरकारी कैम्पके जे मुगल कालमे तऽ सेनाके भाषा जे होइ छै, एखनो जे भारतमे हिन्दी एकटा पैन इंडियन लैंग्वेज बनि रहल छै, ओहिमे बहुत बड़का हाथ भारतीय सुरक्षा बलके छै, भारतीय सेनाके, वायु सेनाके, जल सेनाके। तकर बाद बाजारके भाषा होइ छै जे विज्ञापन कोन भाषामे छै, मीडिया कोन भाषामे छै, सामानके उपयोग करऽके जे अहाँके इंस्ट्रक्शन अबैए। अहाँ मानि लिअ फ्रिज कीन कऽ आनलियै तऽ फ्रिज चलाबऽके तरीका, या फोन कीन कऽ आनलियै, फोन चलाबऽके तरीका ओ कोन कोन भाषामे छै देखबै। ओहिमे अंग्रेजीमे रहतै, हिन्दीमे रहतै या तमिलमे हेतै, कोन कोन भाषामे छै। तऽ ओहिमे से एकटा अहाँके मैथिलीमे तऽ नहि रहत, ओ भोजपुरीमे तऽ नहि रहतै, तऽ अहाँ ओ बाजारके भाषा। तकर बाद सरकारके भाषा, सरकारके भाषा नेता भाषण की दै छथिन से नहि, सरकारके भाषा छै सरकारी काम काज कोन भाषामे होइ छै। ओहूसँ महत्वपूर्ण न्यायालयके भाषा, न्यायालयके भाषामे कोन हिसाबसँ जे अहाँ मुद्दा मामिला न्यायके खोजी करऽ जाइ छै तऽ कोन भाषामे अहाँके निवेदन लिखऽ पड़ैए, अहाँ कोन भाषामे फरियाद करबै, फरियादीके भाषा की हेतै। ज्ञानके भाषा जे नया नया किसिमके विचार विमर्श भऽ रहल छै, बौद्धिक विमर्श भऽ रहल छै, से कोन भाषामे भऽ रहल छै। विज्ञानके भाषा, रसायन शास्त्रके, भौतिक शास्त्रके, पूजा पाठके भाषा। अब इसकुलमे ई सबमे कोनोमे मैथिली नहि छै। पूजा पाठ संस्कृतमे, बौद्धिक विमर्श अंग्रेजीमे, विज्ञान अंग्रेजीमे, बेसीसँ बेसी हिन्दीमे, ज्ञानके भाषा हिन्दी अंग्रेजी, अदालतमे न्यायके भाषा हिन्दी अंग्रेजी, सरकारके भाषा हिन्दी अंग्रेजी, बाजारके भाषा हिन्दी अंग्रेजी चाहे नेपाली अंग्रेजी, सेनाके भाषा नेपाली अंग्रेजी। तऽ इसकुलमे यदि कॉलेजमे मैथिली पढ़ेबो करबै तऽ दू चारि गोटे तऽ जेना कहै छै ने जे चिड़ियाखानामे जानवर राखल रहै छै जे ई लोप भऽ गेलै, नहि घर घरमे तऽ घरपालुआ जना जानवर छै, लेकिन ई लोप भऽ गेलै, चिड़ियाखानामे छै। तऽ की मैथिलीके चिड़ियाखानाके भाषा बनाबऽ चाहै छियै? से तऽ विचार करऽ पड़त। नेताजीके फर्राटेदार भाषणसँ पेट नहि भरतै। घोषणा कऽ देने जे संविधानमे आ मैथिलीके मान्यता छै, ओहू पार एहि पार दोसर सबसँ बेसी बाजऽवला जनसङ्ख्याके हिसाबसँ मैथिली भाषा छै, ततबे कहि देने नहि हेतै। एकर उपयोग बढ़ाबऽके से जरूरी छै। से जँ नहि बढ़तै नहि तऽ भाषाके जोगेनाइ बड़ा मुश्किल। दोसर लिपिके बात छै। लिपिके सेहो जोगेनाइ तऽ जरूरी छै, मुदा लिपिएके जोगेने भाषा अपने आप उपयोगी भऽ जेतै सेहो नहि छै। लिपि, कतेको लिपि तऽ अंग्रेजिएमे कतेको भाषा भऽ रहल छै, मुदा बाँचल छै। यदि ओकर अस्मिताके रक्षा करऽके अइ तऽ लिपियोके विस्तार, प्रचार प्रसार केनाइ ओतबे जरूरी छै। तऽ लिपियोपर ध्यान देबऽके अइ। बच्चा सबके देवनागरी आ ए बी सी डी सिखबै छियै, सङ्गे कहबै जे आब ई तेसरो कोना सिखेबै? तऽ ठीक छै, बेसी पुस्तक यदि उपलब्ध छै देवनागरीमे आ अंग्रेजीमे तऽ सिखाबै पड़त। ओकर किछु दिनके बाद 2 कक्षासँ 3 कक्षासँ से लिपि सिखाबऽके यदि सार्वजनिक या नाफा क्षेत्रके स्कूल नहि कऽ रहल छै तऽ घरमे सङ्गीत सिखबै छियै जेना, बच्चाके नृत्य सिखबै छियै तहिना एकटा ट्यूशन जकाँ दऽ कऽ मिथिलाक्षरके लिपिके सेहो प्रचार प्रसार केनाइ जरूरी छै। भाषा सङ्कटमे, एहि बातके विचार केनाइ जरूरी छै। आ भाषाके की कहल गेल छै? जखन भाषा मेटाइ छै तऽ संस्कृति एकटा मेटा जाइ छै, इतिहास मेटा जाइ छै। ओहिके बाद की भऽ जाइ छै जे आदमी अपन रहितोमे अपने नहि रहि जाइ छै। हम कहै छियै, हम हिन्दीके विरोधी नहि छी। हम कहै छियै, हिन्दी एकटा सम्पर्क भाषा तऽ छै, तऽ सीखू, हिन्दी सीखू, अरबी सीखू, फारसी सीखू, मैंडरीन सीखू, जते सकै छी सीखू, लेकिन एकर अपन भाषाके बचाबऽके लेल की कयल जा सकैए? दुख मनाओ कयल जा सकैए, सेहो छै जे नहि बाँचऽवला नहि छै तऽ ठीक छै, तहिना यदि बुझाइए तऽ सेहे करू। लेकिन ई भाषणबाजी कयने आ दू चारि गोटे जे नहि हम तऽ कऽ रहल छी, दोसर नहि कऽ रहल छै, से एक दोसरके दोष देने नहि, अपन अपन जिम्मेवारी लऽ कऽ से अहाँसभ कतेक गोटे जे बराबर सुनै छी से कहब कि जे चौकीबाजीमे अबिते दू चारि अङ्कके बाद एक बेर मैथिलीके बात लऽ कऽ चलिए अबै छी। तऽ एकटा उद्देश्ये चौकीबाजीके छै जे मैथिलीके हम की कहब, एकटा चौकीबाजी केने तऽ की हेतै? हम अपन सन्तोष ला करै छी जे हमरो एकटा मैथिलीके कमसँ कम अभ्यास होइए आ जे सुनै छथिन तिनको कमसँ कम तिनका तक हम अपन विचार पहुँचाबऽके एकटा अपन मातृभाषामे ताहि किसिमके आ जे अपन लोकसभ छी तिनका सबके याद पारऽके जे अपना सबके भाषा ये, से उद्देश्य छै। तऽ स्वाभाविक छै जे हम बेर बेर मैथिलीके बात करब। आ जाइत जाइत भाषामे इहो बात हम फेर दोहराइए कऽ कहै छी, कहबी छै ने जे जहन सङ्कटमे रही तऽ नारीके शरणमे जाइ। भगवानो सबके तऽ सेहे करऽ पड़ै छलै ने। तऽ मातृभाषाके माताए जोगाबऽ सकै छथिन। घर घरमे अनुरोध करियौ जे हमर बच्चा फर्राटेदार अंग्रेजी बजैए या बहुत अच्छी हिंदी बोलता है, बड्ड नीक नेपाली बजै छै हमर धियापुता सब, बड़ बढ़िआँ, मुदा कमसँ कम माय सब अपन बच्चासँ मैथिलीमे बजनाइ नहि छोड़ियौ। पिताजी सबके तऽ बड़ा रहै छै जे व्यापार करऽवला, नोकरी करऽवला, ए अलिकति त्यो पानी लिएर आऊ त, अङ्कल आउनु भएको छ, देखावला लोकके जे हम बड़ा राष्ट्रवादी छी नेपालमे, चाहे ओहि पार हिन्दीमे जाहि किसिमके छै। माय सबके हम एकटा उदाहरण दैत रहै छियै। श्यामनन्दन बाबू पिपराके रहथिन, ओना ओहि पारके ओ केन्द्रीय मन्त्री तक भेला। दोसरसँ हिन्दीमे बजथिन, लेकिन मायसँ जे अबथिन पिपरामे तऽ मैथिलीमे बजथिन। तऽ मायसँ जे मैथिलीमे बाजऽके, माय सबके अनुरोध अइ जे बच्चा सबके मैथिलीसँ जोड़ि कऽ रखियौ, एकटा ई संस्कारके बचा कऽ रखियौ। मातृभाषाके माय सब जोगाबऽ सकै छी। गीत नादके पुनर्जीवित करऽके सम्भावना खोजू। ई टिकटॉक तऽ मैथिलीके दुश्मन भऽ कऽ आबि गेलै। देखियौ, हिन्दी गीत बजा कऽ नाचि लै छियै आ बुझै छियै जे बहुत बड़का काज कऽ लेली। बड़का काज तऽ केलहुँ, खराब हम नहि कहै छियै, प्रविधि छै, हमहूँ यूट्यूबपर आयल छी, लेकिन गीत नादके एकटा परम्परा की छलै जे चलन चलतीके भाषाके सेहो जीवित रखने छलैए। तऽ ओकरा ओ गीत नादके परम्पराके पुनर्जीवित करऽके सम्भावना पर विचार हो, किछु आओर गीत लिखल जाय। ठीक छै, कविताओ लिखाइए बड़ बढ़िआँ, किछु गीतो सब लिखल जाय। साहित्यमे नारी हस्ताक्षरके खोजी होय, जे अपन हृदयके बात करथिन, ताहि किसिमके से प्रयत्न होय। किशोरी जी छथिन, माय छथिन दुनियाके, अपना सबके बेटी, तऽ माय बेटी सब बचा कऽ रखथिन भाषाके, से आशा। आ हम अहाँ जतेक सहयोग करऽ सकै छियै, सहयोगी भूमिकामे कमसँ कम, आ सहयोगियोके लेल बहुत बेसी मेहनतके लेल सेहो जरूरी नहि छै। नाराबाजी सेहो अपन जगहपर ठीक छै। बज्जिकाके बात करै छी तऽ बज्जिकासँ कोन विरोध अइ? भोजपुरीके बात केओ करै छी, कोन विरोध अइ? मगहियोके बात करै छी, कोन विरोध छै? ठीक छै, सबके भाषा छै, सब अपन अपन छै। अन्ततः की होइ छै जे जतेक नदीमे, गङ्गामे मिलऽवला नदीमे जतेक बेसी पानि हेतै तऽ गङ्गा ओतेक बेसी, गङ्गामे प्रवाह अपने आप ओतेक बेसी नीक हेतै। तऽ यदि मगहीके बढ़ै छै, बज्जिकाके बढ़ै छै, तऽ बड़ा खुशीके बात। थारू भाषा, पूर्वी थारू भाषा जकरा कहल जाइ छै, केओ कहै छथिन नहि ई भाषाए अलग छै, बड़ बढ़िआँ, ठीक छै। अपनो सबके तऽ कहै छियै ने जे नहि 4 कोसपर भाषा बदलऽवला बात, इनारके बाद पानि बदलऽवला बात, ओ सब तऽ खैर छैहे। तऽ ओ मैथिलीसँ कोनो दुश्मनी नहि छै, रहऽ दियौ ओकरा सबके, हुनका सबके सब बात हम अहाँ बुझै छियै, हम अहाँ सब बात बुझै छियै। मैथिलीके यदि सम्पन्न बनेबै, मैथिलीके यदि शक्तिशाली बनेबै, तऽ स्वाभाविक छै आओर एहिसँ जुड़ऽके चाहतै। यदि अपने कमजोर भऽ कऽ अपनासँ कमजोरसँ लड़ब तऽ ऊर्जाके खर्चा हेतै। ऊर्जाके ओना नाश नहि करू, ओहि ऊर्जाके मैथिलीके आओर समृद्ध कोना बनायल जाय ताहि दिस से उपयोग करी, से अनुरोध अइ। जाड़ छै, बचि कऽ रहू। आ कोविडके संक्रमण छै तऽ हाथ धोअवला बात, नाक मुँह झाँपऽवला बात से याद राखी। बूढ़ पुरानपर कनि ध्यान दियौ, बच्चा सबपर ध्यान दियौ। जतेक पूर्व सुरक्षाके उपाय अपनाबऽ सकै छी से अपनाउ। आ ओना किशोरी जी तऽ सबके कल्याण करबे करथिन। जय जय हो किशोरी जी, प्रणाम, धन्यवाद। सुनलहुँ।